एहि पर धऽ दे ने कतौ, एहि पर धऽ दे ने। आइए आइए, एगो फूल पर चढ़ावा ना पहले कैमरा पर। नहीं, पहले हाथ चढ़ावा, पहले पहले चढ़ाओ ना पहले पूरा 5 गो फूल चढ़ा देना। नेपाली विराट कोहली पाँचे टाइम में होगा, दू बार चल। कैमरा ले। भारत किसान जी। मनीष, मनीष, रक्सौल, रक्सौल, रक्सौल। अहाँ सब सुनि रहल छी जय माँ दुर्गा म्यूजिक की शानदार प्रस्तुति। दर्शन दिखा जा, दर्शन दिखा जा, दर्शन दिखा जा, दर्शन दिखा जा मैया, जा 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 जा, दर्शन दिखा जा, दर्शन दिखा जा। हाय, मैं सिंगर राम कुमार, खजौली बाजार, जय माँ दुर्गा म्यूजिक से। और बार बार जे हम फेसबुक पर व्हाट्सएप पर अहाँ सबके कहि रहल छली कि हमर कॉमेडी शूट हेतै, मैथिली कॉमेडी, तऽ आज चालू भऽ गेल छै शूट खजौली बाजारमे। और अहाँ सब जे जे अहाँ सब जुड़ऽ चाहै छी, सब आदमी आबि कऽ जय माँ दुर्गा म्यूजिक खजौली बाजार से आबि कऽ जुड़ू। जे हमरा साथमे ई पूरा टीम छथि, जिनकर नाम छै चंदन कुमार सिंह, जे खजौली बाजारसँ, और ई छथि मिट्ठू कुमार सिंह, इहो खजौलिए बाजारसँ छनि, जे रमन कुमार पासवान, इहो खजौलिए बाजारसँ छथि, और हिनकर राम कुमार पासवान जी, इहो खजौली बाजारसँ छथि, और ये मिट्ठू कुमार पासवान जी, इहो खजौली बाजार। जते भी सबके टीम जे राम बालक सिंह, इहो खजौलिए बाजारसँ छथि। तऽ सब आदमी मिल कऽ हमसब काम कऽ रहल छी। अहाँ सब आउ, जुड़ू, करू, और जे है से कॉमेडी स्टार्ट छै। नमस्कार। और अहाँ कुछ कहऽ चाहै छियै बीचमे तऽ अहाँ बाजि सकै छी, कहियौ, कोनो बात नहि, अपन परिचय दऽ सकै छी। हम किरदार निभा रहल छी जल्लाद सिंह, ठाकुर जल्लाद सिंह। हाँ, और अहाँ मिट्ठू जी यौ सर, नहि, जल्लाद सिंहके कविता निभा रहल छी।